एकरा अपने आप में एकटा सुंदरता, एकटा मनमोहक के प्रतीक झलक रहल छै। हिनका सबक मैथिली और मिथिलानी सब हिनका सबक स्वागत के लेल बड़ा उत्सुक छलाह। पहिने के आय और चिल्कापट्टी में हम इटहरी से आयल बराती गण आ बड़ा मनमोहक एकटा सुंदर बाग बगीचा फुलवारी में हम सब आय सीख रहल छी। साइड में मिथिलांचल के एहि पावन भूमि में राजा दशरथ